जे आबै छै गाँवपालिकामे ओकरा लगाकऽ एहिठाम 500 आदमीके रोजगारी दऽ सकतियै, ओकरा पासमे कोनो विजन नहि छै, जाहिके कारणसँ ई बात होइ छै। आओर वोट हमसब की केलियै, कोइ 500 रुपैआमे, कोइ 1000 रुपैआमे, कोइ 2000 रुपैआमे बेच देलियै। कहलियै हमरा हाथमे देतै, जे देतै 2000 रुपैआ 5000 रुपैआ तऽ तकरे वोट देबै। ओ हालत होइके कारणसँ हमरा अहाँके ई पतनमे जे कोनो सुधार नहि एलै, देखाव नहि एलै। आओर अहाँ सब बकायदा हमरा कोनो क्षेत्रमे देखा दिअ, शिक्षा क्षेत्रमे लए ली कि अहाँके शिक्षा 2 बरससँ पहिले जे छलै ओहिमे कोनो सुधार देखै छियै? बिल्कुल नहि। कि स्वास्थ्यमे कोनो सुधार देखै छियै? हरेक हफ्ता अहाँके देखियौ जनकपुर अस्पतालमे एकटा कोनो काण्ड हेबे करै छै, एक आदमी कहियो मरबे करल, एक्सीडेंटली मरै छै, कोनो दवाइके बिना मरि जाइ छै, कोनो केयरके बिना मरि जाइ छै। तऽ कोनो भी जब प्रदेश सरकारके हाथमे दैयो देलकै अहाँके अस्पताल, स्थानीय तहमे अधिकार दैयो देलकै या केन्द्र जे रहबो करै, ओहिके भेलाके बावजूद भी आइके नया संविधान लागू भेलाके बावजूद भी आइके हमरा सबके न तऽ शिक्षामे, न तऽ स्वास्थ्यमे, न तऽ रोजगारीमे, कोनो भी क्षेत्रमे उन्नति तरक्कीके नहि भऽ रहल छै। आओर एहिके प्रमुख कारण सही आदमी ओहिठाम नहि पहुँचनाइ से छै। तऽ सही आदमी पहुँचतै केना? तऽ जब वोट कीनऽ आबै छै अहाँके चुनावमे तऽ हमसब की करै छियै, 5000 2000 5000मे 500मे वोटके बेच दै छियै। जी, तऽ हम अपनेके इएह बात कहऽ चाहै छी जे अहिना वोट खरीदै लए गेलै कोनो नेता तऽ हुनकासँ पुछलकै, तू एकटा बूढ़ा बाबाके पासमे गेलै वोटके खरीदै लए, कहलकै बाबा ई 2000 टका ला, हमरा वोट दिअ, हमरा पार्टीके वोट दिअ। तऽ बाबा की कहलकै हुनका जे हौ बौआ, हमरा ई सामान ढोएके लेल, सिलौटके कारोबार करै छलै, तऽ कहलकै हमरा सामान ढोएके लेल बड़ा दिक्कत होइए, से हमरा एकटा बरू 2000मे तू एकटा जे होइ छै से गधे एकटा कीन कऽ आनि दे, हम तोरे वोट देबऽ। तऽ नेताजी कहलकै हमरा वोट तऽ चाही, जीतैके छै, 2000 टका नहि लेलकै तऽ हम हिनका गधे कीन कऽ आनि कऽ दऽ दै छियै जे वोट हमरा देत। तऽ नेताजी गेलखिन बाजार बाजार ताकै लए, एकटा गधाके ताकै लए गेलै। कोनो ठाम बाजार लगल छलै मवेशीके बाजार, ओहिठाम गेलै ताकै लए। तऽ गधाके दाम पुछलै, कोइ कहै छै 15,000, कोइ कहै छै 20,000, कोइ कहै छै 40,000, कोइ कहै छै 1 लाख, सब रङ्गके गधा छै। तऽ साँझ तकमे हुनका 2000मे कोनो ठाम गधा नहि मिललै। आओर वापस आबि कऽ फेर खिसिया कऽ ओ बाबाके घर गेलकै आओर कहै बाबा हमरा 2000 टाकामे तोरा कतहु ने गधा मिलल, हैया 2000 टाका राखऽ लेकिन वोट हमरे दिअ। तऽ बाबा हुनका बोला कऽ कानमे कहै छै जब 2000 टाकामे तोरा एकटा गधा नहि मिलल तऽ तू हमरा सन इंसान केकरा 2000 टाकामे खरीदै लए चलि गेलह? तऽ अपन वैल्यू बुझऽ पड़तै। अहाँ सब, हमसब, अतुका जनता सब जतेक छै, ई गधा मवेशीके भावमे नहि बिकऽ पड़तै। सबसँ पहिलुका कंडीशन हमरा सबके ई होइके चाही, कियाकि जब तक अहाँ सही आदमीके चलबै लए नहि चयन करबै, नाव जे कमलामे चलेबै आ सही आदमीके हाथमे नाव नहि देबै तऽ ओ नाव की करत, बीचमे जाकऽ डुबेबे करत। ताहि दुआरे सही आदमीके, सही नेतृत्वके, सही पार्टीके चयन करनाइ बहुत आवश्यक छै, जे काल्हिके हमरा अहाँके बच्चाके ओहि भाँजा जेना विनोद जीके भेलै, जेनाकि हजारो हजार आदमीके साथ भऽ रहल छै, विदेशमे जाकऽ हुनका प्राणके आहुति नहि दिअ पड़ै। जे हुनका बच्चाके आइके हालत छै ओहन हमरा अहाँके बच्चाके, हमरा अहाँके पोताके हालत नहि हुए, ताहि कारण सही आदमीके, सही पार्टीके चयन करनाइ बहुत आवश्यक छै। ओहि टाइममे कतनो प्रलोभन कोइ दिए, कतनो कुछो बात कहै, ई बातके अपने सदा सर्वदा ख्याल करू। जब एकटा गधा अहाँके 2000 4000 नहि भेटै छै, हमसब एते हल्का केना भऽ जाइ छी जे अपन अमूल्य मतके 2-4 हजारमे लोकके बेच दै छी? ई बात सदा सर्वदा हमसब ख्याल करी। ताहि कारणसँ कहै छी जे कोनो भी पार्टीके चयन करै छी, हम नहि कहै छी हमरे दिअ, अगर गलत काम हमहूँ करबै तऽ कहियो समर्थन नहि करू, कहियो समर्थन नहि करू, लेकिन सही आदमीके चयन करनाइ समाज बनेबैके लेल आवश्यक छै। आओर हमरा अहाँ कहू जे 60-70 बरससँ नेपालमे लोकतंत्र गेलै, 2007 सालमे मधेसी सब आन्दोलन करिके लोकतंत्र लावलकै, आओर ई हमरा धनुषाके गढ़मे कहनाइ आवश्यक छै। ओहि टाइममे बहुत बड़का योगदान लोकतंत्र लाबैमे धनुषा जिलाके रहलै, आओर एहि कारणसँ आइयोके बहुत बूढ़ पुरान लोक जे एहिठाम देखै छै वही पार्टी सबके मिलै छै। हुनका सबके हम की कहऽ चाहै छी जे 60 बरस भऽ गेलै हुनका पाछू लगैत लगैत, शासक वर्ग के पार्टी में लगैत लगैत सब बासमती चाउर दए एलियै, सब रौ माछ मारि कऽ ओकरा सबके दए देलियै, ओहि नेता सबके सब काठमांडू में खिया पिया एलियै। लेकिन 60 बरस में अगर कोनो उन्नति तरक्की भेल रहितियै तऽ जे मधेश पहिले समृद्ध छलै, दोसर काठमांडू में बासमती चाउर भेजे के लेल सक्षम छलै, वही ओकरा ओहि मधेश के आइके अपन बेटा के सऊदी दुबई कतार में मरे के लेल नहि भेजऽ पड़तै। तऽ ई हुनका बूढ़ो बाबा सबके हमर विनम्र अनुरोध छी, हुनकर पोता सबके भी अनुरोध छी जे अहाँ सब कहै छी हमर बाबा लगल छलै फल्लाँ पार्टीमे तऽ हमहूँ इएह पार्टीमे रहबै। नहि, ई प्रायश्चितके घड़ी छी। जे पाप ओहि पार्टीमे लागि कऽ भऽ गेलै, कांग्रेस एमाले माओवादीमे लागि कऽ भऽ गेलै, ओ प्रायश्चित करैके घड़ी छी जे काल्हिके अहाँके पीढ़ीके भावी पीढ़ीके ओ समस्या नहि झेलऽ पड़ै, काल्हिके भावी पीढ़ीके अहाँके पोता पर पोताके ओ समस्या नहि झेलऽ पड़ै, पोता पर पोताके विदेशमे जाकऽ नहि मरऽ पड़ै। ओहिके लेल ई प्रायश्चितके घड़ी छी। आब कमसँ कम सही आदमीके चयन करू, आँखि खोलि कऽ देखू। आओर हमसब अहाँ सब जनै छियै जे दूधके रखवाली कहियो बिलाइ नहि करि सकै छै। और हमसब बार बार एहिठाम गलती की करै छै जे शासक वर्ग छै ओकरे की करै छै, रखवाली करै वाला बना दै छियै। जे कांग्रेस माओवादी एमाले छै हुनके कहै छै लिअ हमर दूधके रखवाली कए दियौ। तऽ जब बिलाइके दूधके रखवाली करै वाला बनेबै तऽ ओ बिलाइ तऽ दूधके अहाँके पीबे करत। तऽ जे लोग ओ शासक वर्गके पार्टीमे लगै छै, शासक वर्ग अनेक रूप रंग लए कऽ आयत, ओ बिलाइ सब जे छै अनेक रंग औस के आयत, कहियो कुछो रूप लए के आयत, कहियो कुछो रूप लए के आयत, कहियो कोनो आवाज निकालि के आयत, कहियो कोनो आवाज के निकालि के आयत। लेकिन कोनो भी शासक वर्ग के पार्टी में लगबै तऽ ओ मधेश के लेल पतन सुनिश्चित छै। ओ मधेश के लेल कहियो हित नहि करि सकै छै, कहियो नहि सोचि सकै छै। और ततनी बात नहि छै, ओ अपने टा आदमी नहि भेजै छै, ओ कुछ मधेशिये के भी अगाड़ी करिके आदमी के भेजै छै, जेकि राम मनोहर जकाँ शहीद के पकड़वा के और हिरासत में रख के मरवावे के काम भी करे छै। वह आदमी सब छै क्या तऽ विदेश मंत्री बनले, लेकिन आइ तक मधेशी के लाश ओहिठाम जे मरि जेतै तऽ केना के वापस एतै ओतनो पहल करे के हैसियत नहि राखलकै। अखनो कतार गेलै या कोनो दोसर देश जाइ छै तऽ ओहिठाम मधेशी समुदाय से नहि मिलै छै, जे मधेशी के नाम पर वोट मांगै छै काम, लेकिन शासक वर्ग के करै छै, जेना अखनो कर रहल छै। तऽ ताहि हिसाबसँ हमसब कुछ भी करै छियै तऽ सही आदमीके चयन करनाइ आवश्यक छै, जकरा पासमे कुछ विजन हुए जे समाजके केना बना सकै छियै, अगाड़ी केना जा सकै छै, 20 बरसमे हमरा सबके समाजमे एहिटा केना रोजगारी सृजना भऽ सकै छै, एहिटा केना विकास भऽ सकै छै, एहन आदमी एहन पार्टीके चुनी। एहिके लेल हमरा अहाँके सजग भेनाइ आवश्यक छै, तकर बादे अगाड़ी बढ़ि सकै छै। अगर सही ड्राइवरके सही नेतृत्वकर्ताके चयन नहि करबै तऽ सबटा ई 60 बरससँ अहिना वोट भऽ रहल छै, इलेक्शन भऽ रहल छै, सरकार बनि रहल छै, लेकिन मधेशके अवस्था दिनो दिन गिरैत गेल छै। और आइके अवस्था एहन जर्जर भऽ गेल छै, विकास आ समृद्धिके बात तऽ लोग नारामे कहि दै छै ने। हमर साथी एकटा कहलक जे मधेशीके स्वास्थ्य तक एते गिर गेल छै, शरीर तक एते क्षीण भए गेल छै जे अहाँके 59% मधेशके जे बच्चा सब छै हुनकामे एखन खूनके कमी छै, 59%। और महिला सब जे छै, महिला सबमे 58%, यानी सैकड़ामे 58 महिलाके देहमे खूनके कमी छै। ओकर शरीर क्षीण भऽ रहल छै, 40 बरस नहि होइ छै, 50 बरस नहि होइ छै, देखियौ अहाँके बहुत वृद्ध देखाब दिअ लगै छै। तेहन अवस्थामे हम जर्जर छी। तऽ ओहि आदमीके जे अपने शरीरसँ भी मरि रहल छै ओहिठाम ओकर विकास आ रोडके बात हम की करब? तऽ तहन अवस्था जर्जर अवस्थासँ बचबैके लेल हमरा सबके सही आदमी सही पार्टीके चयन करनाइ आवश्यक छै। आओर ओहिके लेल ही हमसब कोनो राजनीतिक पृष्ठभूमिसँ एला आदमी सब नहि छै। हमरा सबके इएह जुनून रहलै जे हमर आदमी सब केना कऽ बचत, हमरा सब जे अस्तित्वके संकट चलि एलै, देश विदेशमे जे हमर आदमी मरि रहल छै, लाखों लाख आदमी आइके विदेशमे तड़पि रहल छै, ओ आदमी सबके केना कऽ एहिठाम रोजगारी दऽ सकै छियै, केना कऽ मधेशके बचा सकै छियै, मधेशके अस्तित्व, मधेशीके अस्तित्व केना बचा सकै छै, ओ भीतरसँ भावना एलहा आदमी सब मात्र छै। हमसब कोनो हमर बाबा पुरखा राजनीति करै छलै ताहि खातिर चुनाव जीतै खातिर हमसब राजनीतिमे नहि आयल छी। हमसब कोनो जीत कऽ आ गमछा लादि कऽ ओ ठेकेदारी करैवला राजनीति करै लए नहि आयल छी। हमसब विशुद्ध रूपसँ मधेशीके हित केना हेतै, एहिठाम रोजगारी केना सृजना हेतै, ओहिके लेल राजनीति करैत एलियै आओर ओहिके लेल दर्जनों बार जेल जाइत एलियै से आदमी सब छै। तऽ ताहि खातिर जनमत पार्टी जे छै जनताके मतके अनुसार चलैवला पार्टी छियै, ताहि दुआरे नामे जनमत पार्टी राखल गेल छै। जनता जे कहतै, जे मत देतै, ओहि अनुसार ई चलि कऽ जनता राज स्थापित करतै, ओहिके लेल पार्टी छै। ई नेता राज स्थापित नहि करतै। की भेल छै, अहाँ जिता देलियै वडाध्यक्षमे, गाँवपालिका अध्यक्षमे जिता देलियै, नगरपालिका अध्यक्षमे जिता देलियै, प्रदेश सरकारमे जिता देलियै, वएह आदमी आइ की करै छै, अहाँके पुलिसके कहि कऽ अहाँके मुद्दा, झूठा मुद्दा लगा रहल छै। वएह आदमी सब जकर घरवाला विदेशमे रोजगारी करिके पैसा पठबै छै, ओकरा केना कऽ फँसा कऽ ओ पैसा लेबै, केना कऽ फँसा कऽ ओ पैसाके ऊपर करबै, केना कऽ फँसा कऽ ओकर लऽ लेबै, ओ दलाली भिड़ा दै छै ओहिठाम। वएह आदमी सब छै जे गरीब देखै छै, निमुखा देखै छै, ओकरा घर पर डोजर चला दिया, छोटे राज या वडा अध्यक्ष या गाँवपालिका अध्यक्ष सब ई काम कऽ रहल छै। तऽ एहन किसिमके नेताके नहि हमरा सब चाही, नेता राज नहि, हमरा सबके चाही जनता राज। जे नेता हर वक्त ई नहि जे चुनावसँ पहिले नहि खाली जे गोर लागल से नेता नहि, चुनाव जीतलोके बाद ओकरा हर वक्त जनताके पैरमे रहऽ पड़तै, एहन शासन व्यवस्था लाबऽ चाहै छी। आओर ओहि खातिर हमसब संविधानमे राइट टू रिकॉलके व्यवस्था कहै छियै, जे ओकरा कहै छै फिरता बजबैके अधिकार। जेना अहाँके जितबैके अधिकार यऽ तऽ जितबैएके अधिकार देलियै तऽ की भेलै, 5 बरसमे अहाँके एके दिन पूछैए, 5 बरसमे एके दिन आबैए टाँग पकड़ै लए नेता। लेकिन जब फिरता करैके अधिकार जनताके हाथमे रहतै तऽ ओहि नेताके 5 बरसमे 5 बरस जनताके पैरमे रहऽ पड़तै। किया तऽ अगर जनताके पैरमे नहि रहलै, जनताके खिलाफमे गेलै, जनताके दमन केलकै, जनताके शोषण केलकै, भ्रष्टाचार केलकै, हुनका जनता कखनो भी वापस बुला सकै।